किनका छै रे बेवकूफ रे ये कथी करै छै कथी कथी जा समिति में जे कहले ओ स्कूल में जे बैठा रहे हैं कत ध्यान हो त जे मन हो से कर लेतो के जोगिया आ जोगिया अब ओकरा घरे जाके चलबे तब होतो हां ई बात एगो बात है ओइमे हां कहबो त हां नहीं कहबो त नहीं बाहर जाय जाय छी ई स्कूलो के काम कर लेबै आ खेतो के काम कर लेबै ए हां हां के था हो चल अब बैसार में हां हां बैसारे में जाय ला तैयार छी ने आहो ये लाठी के खेत ल जा रहल छै ए तो तू बात नहीं बुझलो एक पंथ दू काम आई बैसारो में जब स्कूल के आ खेतो के काम करबे आ जे उ जे कथी नाम छल होगा सरफी उ जे पर फटर फटर कर छल अखनी नया में नेता बनलै या नेता बनलै या ओकरा मिललै होय हाँ। ताहि दुआरे फटफड़ा छै हेड मास्टर तोरे मिलल है मिलल है चल तुरंत चल चल ना जे होतै से होतै हमरो देखियौ ने टाइम तऽ भऽ गेल फेर आइ टाइम अहाँके सेहो छल यऽ 3 बजे के मधेश आंदोलन में सेहो कहल जाय कहीं ई नहि छोड़ि कऽ ओहिमे भागि जाय नहीं नहीं से तऽ आबे ला आब हमरा ओने काका भेटल छल तीन घंटा मीटिंग सका कऽ तकर बाद आंदोलन में गेल। हाँ, चलती मधेश आंदोलन छोड़ देने नहि नहि छोड़ऽ के नहि हक अधिकार लऽ के रहल छी हां चले ले चुकिया हाँ हाँ काका चल लियो कहाँ कोई आयल बुझाई है तो देखो ना अभी तक कोई ना ले ओ मास्टर साहब एक तो कहाँ गेल आबि रहल छै बैसल जाउ ने अपने सब देर कऽ देलियै हम नहीं देर के लिए सब नहि एलै देखो काका कह अपना सब के देर कर देलियै आ सब ओते कूद से अभी तक नहीं आया डरपोक आदमी अच्छा ठीक है वो आंदोलन में आवे वाला बात है तो सब लोग यहाँ पहुँचाओ ना हम चले लेकिन एक मीटिंग और ना अखनी नेतागिरी वो सब बाद में करिए बैठ तो हूँ ऐसा बुझाए सीधे हमरे पर लागल है सीधे के बाद में पहले स्कूल के छल बंद कर आंदोलन में तू ही नहीं जाबे हमहू जाए लागे छियै हम कहाँ हम तो कहै छियै सब कोइ चल ई सबके हक अधिकार के चीज प्रणाम सर, प्रणाम सर, प्रणाम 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 बाप रे ओते देर जे करबै हाल यौ केना हेतै हां ठीक है सबसे पहिले अहाँ सब अपन अपन महत्वपूर्ण काम काज से छोड़ि के एलियै बैसार में उपस्थित भेलियै सब कोइके बैसार में हम अहाँ सबके स्वागत करै छी सब कोइ आबि गेलै की कोइ बात सब आबि गेल छै अहाँके प्रश्न बुरी बात भी मन में नहीं राखब खोल के बात अहाँ सबके आबि बैठार देबै आबो बौआ बौआ सब चलल बैठ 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 हम तो सबके बजा दै छियै आइ अहाँ सब जे बैसारमे बैसेली बैठेली अछि मुदा अहाँ सबके एकटा प्रश्न पूछै लए चाहै छी सबसँ पहिले अहाँ सब बताउ तऽ एहि टोल टोलमे विद्यालय छै कि नहि छै हाँ विद्यालय छै लेकिन देखै छियै कोनो जगह बिलाइ पैसी आ कोनो जगह कुत्ता पैसी सब बुझै छै नहि कोनो में खिड़की ना है आ कोनो में गेट ना है तू जे एना बीच में बात करतो मास्टर साहब के बात अच्छा बात नहीं मास्टर साहब नहीं बसते खाली यहीं बसते हाँ हाँ नहीं बसते हम सुनू पहिले अहाँ सब हमर बात सुनू यौ अहाँ सब अतबो नहि बुझै छी कि टोल टोलमे स्कूल होइतो एहि समाजके कतेक बच्चा विद्यालयसँ शिक्षासँ वंचित है यौ जाहि बच्चाके स्कूलमे नाम होइतो ओ बच्चा स्कूल पढ़ै ला किया नहि अबैया कुछ बुझल है यौ अहाँके बच्चा भैंसी चरबऽ जाइए गाय चरबऽ जाइए बकरी चरबऽ जाइए अतबे नहि ध्यान दियौ सब कोइ अतबे नहि अते तक कि कचरा बिछेला सेहो जाइए मुदा स्कूल पढ़ल नहि अबैए यौ कैला अहाँ सब ओकर भविष्यसँ खेलवाड़ करै छी एहिके दोषी के शिक्षक विद्यार्थी ई समाज छै कि ओ बच्चाके बाबू माय छै ई तऽ प्रश्न भऽ गेलै ने एकर दोषी के। ओ सर ओते बात नहि छै एहिमे देखियौ एहिमे 125 टा विद्यार्थी में अपने के 35 टा विद्यार्थी मात्रे अबै छै पढ़ लागी ई बात बाकी विद्यार्थी गेलै कतऽ यौ इहे बात सोचै छियै। सबसे ऊपर गिरे ना नहीं माय बाबू दोषी केना भऽ जाइ छै अब माय बाबू धन के काज करबैलकै बच्चा से दोषी भऽ गेलै। आँय, दूध ढोबाक लागि कतौ बाहर कमा के देलकै तऽ दोषी भऽ गेलै। यौ सर सुनू, अहाँ सब 6 महीना पढ़ा कऽ आइ 12 नहि 13 महीना के धोबा लै छियै। 13 महीना। दोषी छी हमसब, स्वीकार करै छी, लेकिन स्कूल में जे विद्यार्थी अबै तऽ मास्टर के जिम्मा होइ छै, मास्टर के दायित्व बनै छै विद्यार्थी के देख रेख करके। लेकिन घर से जे समय में पठाबै, गार्जियन के दायित्व बनै छै कि मास्टर के, से कहू। अहाँ सबके नजर में हम सब दोषी, सरकार दोषी। मुदा पहिले अहाँ सब ई बताउ तऽ सरकार सबके पढ़ा के लागि निःशुल्क शिक्षा प्रदान करैया कि नहि करैया? निःशुल्क किताब वितरण करैया, अगाडि बैठ, कनि अगाडि बैठ। तथा जेहनदार विद्यार्थी के छात्रवृत्ति के व्यवस्था करैया, आ ततबे नहि, आरक्षण कोटा के सेहो व्यवस्था करैया। मुदा अहाँ सब ध्यान नहि दै छी। अपने आप अपना अपना बच्चा के भविष्य से खिलवाड़ करै छी, ओकर जीवन अंधकार में रखै छी। यौ, अहाँ सबके बच्चा गाय चरबै ला जाइया, मुदा स्कूल पढ़ै ला नहि अबैया। बकरी में जाइया, मुदा पढ़ै ला नहि अबैया। अतबे नहि, हुनका कोइ बौआ के देखियौ, चाय चाय बेचैया, मुदा कहियो काल स्कूल कहियो दै छै। मुदा अपने अपने के बेटी छै, मुदा बेटी के कहियो काल पठबै छै। घर के काम धंधा हम सिखबै छियै नहि, हम तऽ स्कूल से विश्वास उठि गेला। एकरे कहे चले नहीं आबे तो अंगना पे। ए, केना रे, केना? हम तो सीधे मास्टर दोषी, मास्टर दोषी। बैस के बात कहि जाउ ने, बैस के बात कहि जाउ। अहाँ की चाहै छी? हम कहाँ कथी चाहै छी? तू कई दिना गेल होबै स्कूल में देखै जे पढ़ाई होइ छै कि नहि होइ छै कि नहि होइ छै? कई दिना गेल? मास्टर मास्टर, ए मास्टर कहलक है तऽ पढ़ेबो करै छै, लेकिन तोहर जिम्मेवारी कथी बनै छौ? हैं? की तू ही कह ने, की की? नहि नहि, हम कहै छियौ, धिया पुता तू जन्मेने छौ तऽ कम कम से कम 15-16 बरस तक जिम्मेवारी बने है गार्जियन के जे धिया पुता के रेख देख करते। और धिया पुता तोहर खाना टाइम में खेलको कि नहीं खेलको, धिया पुता के ड्रेस सफा है कि नहीं है, स्कूल में ओकरा किताब नहीं है कि कॉपी नहीं है, इस चीज के बारे में तू कई दिन पूछलो? एकदम सही बात। कई दिन गेलो स्कूल में, कह से कहता हैं किसके मास्टर बात। तू ई गप कर जा, खुरपी छुआ पानि हुआ रे, बरबर गया तो पोछ पलाया। बेसी दिमाग हो गेल अहाँके। ई असर्फी जे कहैया, अपने के सत्य बात कहैया। उनका बात पर अपने विश्वास करियौ। जे अपने के कहले था वो सब सत्य बात छै। हम कहै समस्या वएह छै। हम कहै छियै, एगो बच्चा के जे अधिकार छै, जे एकटा बच्चा के अधिकार हुअ के चाही, वो अधिकार से तू हनन करै छौ तऽ तू दोषी के, तू ने दोषी गेला। कथी बात नहि बुझै छौ? जे बच्चा के अधिकार है, तू कहिया अधिकार देलो रे? ओकर बच्चा के अधिकार अरे छै। घर में खाय ला देबे करै छियै, लगेबे करै छै, स्कूल में नाम लिखाइए देले छियै, आब कथी जे हम ओकरा बताउ? तऽ पढ़ो लेलको ने, पढ़ो लेलको ने, तऽ ओकर अधिकार छै तोरा ओकरा टाइम में तोरा खाना खिएबहो, ओकरा खेला कूदा के अधिकार दो। खेला कूदा के टाइम में तू पठबै छौ काम करे ला, तब तऽ ई गलती के छै? हाँ, ई मास्टर के गलती छै। यौ, वही हुनका समझाउ। यौ, हम कते के जेबै घर से बच्चा के लबैया। यौ, कोइ बौआ के घर लग छै तब हुनका बचा लै छै। कते घरे घरे जाके हम जेबै कि बौआ, तू पढ़ै ला चल, कते के बचा के लाइफ का। कते के घरे जेतै मास्टर साहब? घरे से बजा के लऽ कऽ होतै? एहिमे गलती के छै? एकर बात समझ दुनू तो कथी कहै छै कहा ना। तोरा तोरा सबके दिमाग में छौ उल्टा बुद्धि भरि। तो गार्जियन छौ, जब एते धिया पुता के तू जन्म देलहो, धन संपत्ति लगे की करबा? धन संपत्ति से मरबा तऽ तोरा जड़ जड़ जेतौ। और धनो संपत्ति बचावे के लागि धिया पुता के पढ़ेबा लिखेबा, तब ने तोहर धिया पुता धन संपत्ति के सही सदुपयोग करतो। अच्छा, धिया पुता पढ़ने लिखने रहतो नहीं रहतो, शिक्षित नहीं रहतो, तो धन संपत्ति तोरा कथी होतो? तब ओहिके लागि अपने ध्यान दिए पड़े ने कि हमर बच्चा के केना पढ़तै, केना पढ़तै, स्कूल में मास्टर पढ़बै है कि नहि पढ़बै, कैला नहि पढ़बै, ओहि जाके। एकदम सही बात कहिए, सही बात कहिए, एकदम सही बात कहिए। आ गार्जियन दोषी है तऽ हम प्रमाण देखा सकै छी। मतलब बच्चा के, मतलब बच्चा के भविष्य बाबू माय के हाथ में छै ने? छेबे करे कि बाबू माय ओकर भविष्य बना सकैया आ बिगाड़ सकैया। आप बुझ ली हम। हम कहै छियौ, एकटा जे हम तू घर में जे घैला रखै छौ तऽ घैला रखै तोर जब बच्चा खिया जाइ छै। ओ धिया पुता तऽ अखनी भरकर जन्मल छै, ओकरा तू जेनी मोरबह तेनी मोरेतै। तू जेहन ज्ञान शिक्षा देबह, जेहन संस्कार देबह, जेहन शिक्षा देबह, तेहन उ होतै। ताहिमे गलती केकर छै? मास्टर? मास्टर ओकरा संस्कार देतै? मास्टर ओकरा घरमे सिखेतै? तऽ बाबू माय सिखतै। बाबू माय सिखेतै। घर के गार्जियन सिखतै। आब आब एलो ने दिमाग सहीमे। ओतबे बात नहि, स्कूल के व्यवस्थापन समिति सेहो भंग भऽ गेल छै आ एहन अवस्था आबि गेलै जीर्ण जे कभी की होतै, स्कूल टूटतै की रहतै, तकरो केकरो गाँव के आदमी के एहि बात में कनिको मतलब नहि छै। अच्छा ई बड़का बड़का बात असरफी असरफी हमरा कनि बाजऽ कनि सब कोइ ध्यान भेलौ ये बच्चा के लेल सारा जिम्मेवारी बाबू माई के। जो जन्म देलिए तो पढ़वा लिखवा के काम स्कूल में जाते तब मास्टर। एकदमे सही बात हो। स्कूल तक पहुंचा देब तब मास्टर के ओकरा पढ़बे के गारंटी के बोर्डिंग में देखै छी, बोर्डिंग स्कूल में ये तरीका ये बात नहीं। स्कूल में देखै छियै जे साइकिल पर बैठा के गेट तक ले पहुंचा दै छै। स्कूल टाइम में लाभ सरकार सब व्यवस्था कैले है। ये कुछो व्यवस्था नहीं छै। तोरा जो तोरो सोचक चाही ने, जब स्कूल में तू पहुंचा देबह बच्चा के, तू अपना दायित्व बुझबह तब मास्टर बुझते हमर दायित्व की है। हाँ, पढ़बा के दायित्व मास्टर के छै, पढ़ा लिखा के ओकरा नीक व्यक्ति बनौते उ जिम्मेवारी मास्टर के छै, लेकिन ओकर रेख देख करे के जिम्मेवारी स्कूल में पहुंचाबे के जिम्मेवारी। सरकारी स्कूल में देखियो 20,000 के तलब खाइ है, 25,000 के तलब खाइ है आ बोर्डिंग स्कूल में 3 से 4 हजार दै है। खूब नौकर जी के काम करबै लए टीचर जोरे, लेकिन अपना सब काम करबाबऽ सकै छियै? हमही सब छी बैस के अपन तलब खाइ छी, कहियो कहियो सब कुछ करै छी, कहियो दबाव दै छी, पूरा गाँव के आदमी के कहै छी, सीधे मास्टर टीचर के कहै छी सीधे मास्टर दोस्त कि हमरे आगे गलत छै। आब हम चुप हो सर, आब हम बुझि गेल। आब हमर आँखि खुलि गेल। एकर मतलब भेलै जे स्कूल विद्यालय में छै तऽ सारा समाज के, सारा समाज के ओ सारा समाज विद्यालय के जेना लऽ जेतै तेना मास्टर के करऽ पड़तै। एकर मतलब गौवा सब सब सुतल छलियै हमसब। सुतले था तब ने आब बुझि गेलै, बुझि गेलै। एगो बात करै छी। ओतबे बात हम तोरा प्रमाण देखा दै छियौ। एहि स्कूल के, एहि स्कूल के आँय, कते विद्यार्थी सब उपस्थिति भेल छै, कते पढ़ै छै, की करै छै, तोरा प्रमाण सब तनिका रजिस्टर सब निकाल लिअ। पैसा काका पैसा हमरो बहुत बात छै तऽ देखो। देखो अपने से देखो तोरा हम विद्यार्थी के ये देखा दे। अरे मुटन माते एते आ ने कहले कई क्लास में पढ़े? 3 में। देखियो देखियो आई स्कूल में एहि महीना के बात है, 22 दिन पढ़ाई भेल छै, ताहिमे ई 20 दिन आयल छै, तऽ ई नहि पढ़तै तऽ के पढ़तै से कहू? से कहू। आ 20 दिन जब आयल छै तऽ एकर पढ़ाई भेबे होबे करतै ने। एकर आइ एकर मतलब कॉपी चेक 20 कर। दिन अभी एकर बाबू में सबके पूर्ण ध्यान होते बच्चा पर। केना नहि होतै? गार्जियन ओकरा ध्यान दऽ कऽ पठाबै छै। हमर धिया पुता तऽ कहै छै पढ़ाई नहि होइ छै, सब दिन खेली भागि जाइए। ओ हमर तऽ 12-1 बजे चलि अबै छै, टिफिन भागि अबै छै। सवेरे सवेरे खाना पका दैया, खिया दैया आ जौरे जौरे ड्रेस लगा दैया आ स्कूल में पठा दैया। कहै छै कि धिया एकर मतलब ई सब संस्कार पर निर्भर सब संस्कार पर छै। ओ धने संपत्ति भेला से नहि होइ छै संस्कार, ओहिके लागि चाही शिक्षा। ओहे शिक्षा तू घरो में दिया सकै छ। घर में जब तू धिया पुता के निमन संस्कार देबह तब ने जाके नीक शिक्षा अर्जन करतै। आँय? देखियौ तोहर कॉपी देखियौ, एकर कॉपी देखियौ, एहिमे सब होमवर्क सब बनेने छै। तऽ ई विद्यार्थी अबै छै स्कूल तब ने बनबै छै, आ घरे में रहतै तऽ ओ की पढ़ाई भेलै स्कूल में की बुझतै से कहू आब। ओतबे नहि, एहि विद्यार्थी के देखो, ठेकनी के देखियौ, अभी तक ले 3 में पढ़े है आ क ख ग सेहो नहि अबै छै। एगो तू आता एम्हर। देखियौ नहि नहि, सबसे पहिले हम ई कहै छी, एकरा देखियौ तऽ ड्रेस स्कूल गंदा छै, ई कपड़ा एने कपड़ा लगा के स्कूल औतै कि ई कपड़ा मास्टर साफ कर देतै कि अहाँके गार्जियन के साफ करऽ पड़तै से कहू तऽ? गार्जियन करतै काम, गार्जियन के है। ओ तू एहन कपड़ा लिया के केला आबै छै स्कूल? मायने तोरा हाथ पर ना मायने के बच्चा केना खींचतै? ए भनसा में लगा दै छ। तऽ ई गलती के कर? नहीं उ तऽ बाबू माय के भेलै, बाबू माय के। गलती ककर? देखियौ देखियौ, अहाँ सब कहबै, तू कहबै जे पतिएबे नहि करतै। देखो एहिमे ई होमवर्क केना बनेबै? पूरा कॉपी खालिए है। पूरा कॉपी पूरा कॉपी खाली। ओतबे बात नहि, एकर हाजिरी देखो। आँय, 20 दिन 22 दिन पढ़ाई भेल छै, ताहिमे ई 8 दिन आयल छै। एकदम की सही पढ़तै से कहू? सही बात कहै। ई 22 दिन में 8 दिन ले कतऽ छलियै? हमर माय कहै बोलू पढ़ि कऽ सिगरेट फैक्ट्री में नौकरी करबै। आ अब ई गलती केकर छै से गलती एकर मतलब बाबुए माय एकर बेसी पैघ छै। 100% गलती छै बाबू माय के गार्जियन के। ओ गार्जियन जब ध्यान देतै तऽ मास्टर नहि पढ़ेतै। सही बात है। एगो बात हम कहि देलियौ, आब स्कूल में हम छी। काल्हि से कपड़ा लत्ता बढ़िया से सफा नहि रहतौ ने, तऽ बाप मतारी के निकालि देबौ। आ बढ़िया कपड़ा पहिन के आ सब दिन स्कूल आबू। आ काल्हि से हमरो बेटी के लेले जाही। आ उ नहि जातौ तऽ एक कोई काला से नहीं होते। एक कोई केला से नहि होतै, पूरा समाज के एहि पर ध्यान दिअ एकदम सही पड़तै। बात कही, सबके सही बात कही, सबके भीड़ पड़तै। सब कोई। अब एगो बात ले, हमर संकल्प भेलौ, काल्हि के बाद हमर बच्चा एको दिन गायल भेलौ तऽ प्रत्येक दिन के 100 रुपया हमरा से दरबार। तऽ ओतबे बात नहि, तोरे बच्चा से पढ़ला से ई गांव सुधरि जेतै से बात नहि ने छै। एहिके लागि पूरा गांव के पढ़े वाला वातावरण बनाबऽ पड़तै। ओहिमे तोरो पहल करऽ पड़तौ, तोहर अड़ोसिया पड़ोसिया सबके कहऽ पड़तौ जे नहि, धिया पुता के पढ़े के अधिकार दियौ, ओकरा जे बाल अधिकार होइ छै ओहिसँ वंचित नहि करियौ। ई ज्ञान सब सब गोटे के दिअ पड़तौ। व्यवस्थापन समिति के सेहो है एहि छात्र। ए व्यवस्थापन समिति तऽ सेहो भंगे भऽ गेल है। हाँ, इहो व्यवस्थापनो समिति तोरा स्कूल के पढ़ाई लिखाई के वातावरण बनाबऽ में एकटा महत्वपूर्ण भूमिका खेलै छै। स्कूल के रेख देख करे वाला कोनो गार्जियन चाही। चाही। आ उ गार्जियन होइ छै समाज। समाज होइ छै। तऽ समाज से एगो व्यवस्थापन समिति रहक चाही। रहक चाही। तऽ सोचा एको के बनबा एक कोई के कथी बनबो? हम कहै छियौ भैया, आइ तोरा से बुद्धि तऽ पुराइए गेलो, तू कहै छौ हम धिया पुता के पढ़ेबे लिखेबे करब, तऽ हमरा विचार में तू एहि व्यवस्थापन समिति के अध्यक्ष बन आ ई पूरा गांव के वातावरण नहीं नहीं तू बन जा, तू बन जा। तो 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 सुन, नहीं नहीं, पढ़ाई लिखाई संबंध में हम ओतना क्लियर बात, मास्टरो सब बीच में एमहर ओमहर कर देते, नहीं करते, की करते नहीं करते हम नहीं जाने। तो कनी पढ़ल लिखल छै, ओकरो सब पर निगरानी रहनाइ जरूरी छै। बल्कि हम तोरा 24 घंटा साथ देलियौ राति दिन, एतबे नहि हमरा टोल पड़ोस के जे छै सब के। हाँ हाँ, तू वही बना। की रे दीपा? एकरे बना, एकरे बना ला उनके माना चलू मास्टर। नहीं नहीं नहीं, ठीक है, तोरा सब तू सब चाहे छै हमरे व्यवस्थापन समिति के अध्यक्ष बनाबऽ, हम बनै के लेल तैयार छियौ, मुदा वाह, आइ नहीं तोरा करना। सबके कने अगाडि बैठे न। हमरा जरे संकल्प लिअ पड़तौ कि हम कने और अगाडि बैठे जाहि त। तरीका से स्कूल के वातावरण जे ई गांव के वातावरण पढ़ऽ में बनाबऽ चाहि रहल छियै, ओहिमे सब कोई के साथ दिअ पड़तौ। सब कोई एहिमे सब आदमी एकजुट दियौ। आ सब कोई पहल करह जे गांव में केकर धिया पुता नहीं पढ़े छै, ओकरा कहऽ पड़लै, ओकरा ज्ञान बुद्धि दिअ पड़लै, ओकरा शिक्षा दिअ पड़लै जे नहि, धिया पुता के वास्तव में पढ़ाबक चाही। एगो बात आरो कहि दै छियौ, स्कूल के जे ओहि कतका गेट टूटि गेल हौ आ किछु देवाल टूटि गेल हौ, 50,000 रुपया हम स्कूल के सहयोग देब। ई तऽ बढ़िया बात। बढ़िया बात। आ एहि के बाद ओ स्कूल हमर भेलै। हाँ, इहे एकर भेलै, एकर भेलै, सबके भेलै। हमरा सबके बुझऽ पड़तै। तऽ इहे जब बुझि लेबै सब गोटे तऽ हमरा नहि लगैया जे अपना गांव में कोई शिक्षा से वंचित रहतै। तऽ तू की संकल्प लेबै ले? तऽ आइ सब कोई संकल्प ला, हमरा हाथ में हाथ मिला के साथ दा आ आइ से हम एहि गांव के स्कूल के प्रगति पढ़ाई लिखाई वातावरण बना देबै। अहाँके सब हमरो के श्रोता लोकनि, अहाँ सब कनि सोचू समझू, अपना अपना बाल बच्चा के भविष्य बनाबे के लेल बाबू माय के हाथ में छै। बाबू माय चाहते तो ओकर भविष्य बन जतै, नहीं तो ओ बकरी चरेतै कबार बिसतै। तहि से कहै छी कम से कम अपने धिया पुता के जे बाल अधिकार होइ छै ओहि बाल अधिकार से वंचित नहि करियौ। ओकरा जे खेल कूद के अधिकार छै, शिक्षा पाबऽ के अधिकार छै, ओ अधिकार कम से कम छै। जँ आइ हमरा अहाँके समाज शिक्षित रहतै, हमरा अहाँके समाज शिक्षा प्राप्त करतै, तऽ एहने दोसर समाज शिक्षा सेहो प्राप्त करतै। एक दोसर के देखा से की सँ जँ हमर समाज विकसित भऽ गेलै, दोसरो समाज विकसित भऽ गेलै, जँ समाज समाज सब समाज विकसित भऽ जेतै तऽ हमरा अहाँके देश स्वतंत्र रूप में विकसित भऽ जेतै आ स्वतंत्र रूप में सब गोटे शिक्षित भऽ जेतै। ताहि दुआरे सब गोटे अपना धिया पुता के स्कूल पठाउ। लिअ तऽ हमरा सबके नाटक समाप्त भेल। जँ नीक लागल है तऽ एक बेर जोरदार ताली बजा दियौ सब।